नमस्कार, टुडे समाचार में अपने सब गोटे के स्वागत अछि। हम सपना समाचार शुरू करी। अन्हर बिहार आयल संगे मध्य प्रदेश में 3 गोटे के मृत्यु भेल। मुख्य प्रसंग सँ मध्य प्रदेश में बीतल राति से शुरू भेल हवा बिहार के कारण 3 गोटे के मृत्यु भेल अछि। हवा बिहार के कारण गाछ गिरला से धनुषा में 2 गोटे विद्यार्थी आ घर गिरला से रोतहट में 1 गोटे महिला के मृत्यु भेल अछि। धनुषा के सबेला नगरपालिका 12 स्थित फकीर चंद्र उच्च माध्यमिक के प्रांगण में रहल गाछ गिरला से 2 गोटे विद्यार्थी के मृत्यु भेल अछि। गाछ गिरला से 8 वर्षक प्रतिमा कुमारी सदा आ 7 वर्षक अरबंदी सदा के मृत्यु भेल धनुषा के एसपी बसंत रजौरे जानकारी देने छनि। हवा बिहाड़ि से अचानक गाछ गिरला के बाद दुनू गोटे के माथ में चोट लागल आ घटनास्थल में मृत्यु भेल हुनकर कहब रहल अछि। तहिना रौथट के बौद्धि माई नगरपालिका 1 स्थित ईंटा के घर गिरला से 45 वर्षक फुलमतिया देवी के मृत्यु भेल जिला प्रहरी कार्यालय रौतहट जानकारी करौनी अछि। हवा बिहाड़ि से टेंट आ मंच टूटलाक बाद मध्य प्रदेश के प्रदेश सभा में आयोजित वार्षिक उत्सव स्थगित भेल अछि। प्रदेश सभा सचिवालय आइ 4 वर्ष पूरा कऽ 5 वर्ष में प्रवेश केने अवसर में कार्यक्रम आयोजना कयल गेल, मुदा प्रतिकूल मौसम के कारण कार्यक्रम स्थगित भेल प्रदेश सभा के सचिव रंजीत यादव जानकारी देने छनि। हवा बिहाड़ि के कारण सांसद के सेहो सहभागिता कम रहला से आइ तय कयल गेल कार्यक्रम स्थगित भेल अछि। सांसद सबके मोबाइल में एसएमएस पठा कऽ स्थगित संबंध में सचिवालय जानकारी करौने छनि। तऽ यद्यपि ई कार्यक्रम फेरू कहिया हैत निर्णय होबऽ अखन नहि सकल अछि। कार्यक्रम मिति तय भेला वा पुनः सूचना प्रकाशन कऽ कऽ अथवा सांसद सबके जानकारी कराओल जाइत जानकारी रहल अछि। नेपाल में थप 2526 गोटे में कोरोना वायरस के संक्रमण पुष्टि भेल अछि। देश भरि कयल गेल 6655 टा पीसीआर परीक्षण के क्रम में 1602 आ 4418 टा एंटीजन परीक्षण क्रम में 924 गोटे में कोरोना वायरस के संक्रमण पुष्टि भेल स्वास्थ्य मंत्रालय जानकारी देलक अछि। एहि संगे नेपाल में कोरोना संक्रमित के संख्या 10,97,589 पहुंचल अछि। तहिना कोरोना के कारण थप बीतल 24 घंटा में 16 गोटे के मृत्यु भेल अछि। अखन धरि नेपाल में कोरोना के कारण 11,794 गोटे के मृत्यु भेल अछि। तऽ बीतल 24 घंटा में 8,425 संक्रमित नीक भेल संगे नेपाल में अखन धरि 8,95,868 गोटे संक्रमित नीक भेल छनि। अखन नेपाल में 56,457 सक्रिय संक्रमित आइसोलेशन में आ 133 गोटे क्वारेंटाइन में रहल स्वास्थ्य तथा जनसंख्या मंत्रालय जानकारी देने अछि। जनमत पार्टी किसान आंदोलन अंतर्गत केने पूर्व पश्चिम राजमार्ग बंद के कार्यक्रम तत्काल के लेल स्थगित केलक अछि। जनमत पार्टी के महासचिव चंदन सिंह विज्ञप्ति जारी करैत अन्हर बिहाड़ि वर्षा सहित मौसम प्रतिकूल नहीं रहला के कारण तत्काल राजमार्ग केंद्रीय आंदोलन के कार्यक्रम स्थगित कयल गेल जानकारी करौलनि। ओ राजमार्ग केंद्रीय कार्यक्रम के सट्टा मौसम साथ देने अनुसार स्थानीय पालिका केंद्रित अंतरक्रियामूलक कार्यक्रम कर नेता कार्यकर्ता संग अनुरोध केने छनि। किसान सब संग अंतरक्रिया तथा छलफल कर दोसर पार्टी तथा संघ संगठन संग समर्थन लेबऽ प्रकार कार्यक्रम सब कर कार्यकर्ता के अनुरोध विज्ञप्ति मार्फत कयल गेल अछि। मौसम में सुधार भेलाक बाद 2078 फागुन 1 गते से आंदोलन के कार्यक्रम के दोसर बैसार निर्णय कर सेहो विज्ञप्ति में उल्लेख रहल अछि। महोत्तरी में रेलवे मुआवजा वितरण प्रक्रिया अंतिम चरण में पहुंचल अछि। रेलवे कंपनी तथा किछु सरकारी संस्था सब बर्दिवास लगायत के भंगहा किसान नगर क्षेत्र में मुआवजा के विषय लऽ कऽ रेलवे स्टेशन तथा रेलवे नहि बना देब तैयारी भऽ रहल आरोप लगबैत समय मुआवजा वितरण प्रक्रिया अंतिम चरण में पहुंचल अछि। विशेष कऽ कऽ बर्दिवास में रेलवे स्टेशन बनाबऽ 58 बीघा जगह 2072 साल में रोका कयल गेल छल। मुआवजा के रेट निर्धारण प्रचलित मूल्य में नहीं भेल कहि के रेलवे मुआवजा पीड़ित सब केने आंदोलन के कारण मुआवजा वितरण प्रक्रिया बेर बेर रोकल अछि। मुदा पिछला समय औपचारिक रूप में मुआवजा निर्धारण समिति न्यूनतम 7 लाख से लऽ कऽ 81 लाख धरि मूल्य निर्धारण केने अछि। चित नहीं बुझल तऽ व्यक्तिगत निवेदन देवसक व्यवस्था संगे बहुतो गोटे निर्धारित मुआवजा लेबऽ में सहमत भेलाक बाद मुआवजा वितरण प्रक्रिया के आगा बढ़ौने मुआवजा निर्धारण समिति जानकारी देलक अछि। सर्लाही प्रहरी जबरदस्ती कनी केने मुद्दा में फरार रहल एक गोटे अभियुक्त के नियंत्रण में लेने अछि। बढ़तबा नगरपालिका 16 चाइना टोल में नुका कऽ रहैत आयल चंद्रनगर गाउँपालिका 3 रहनिहार 20 वर्षक चुनचुन उर्फ समीर महतो के शुक्र दिन भिनसर प्रहरी नियंत्रण में लेने छनि। इलाका प्रहरी कार्यालय मूर्तिया से गश्ती में खटल प्रहरी टोली महतो के नियंत्रण में लऽ कऽ आवश्यक अनुसंधान कहि रहल जिला प्रहरी कार्यालय मलंगवा के प्रवक्ता डीएसपी माधव प्रसाद बुढ़ाथोकी जानकारी देने छथि। निर्वाचन आयोग चुनाव के तैयारी में जुटल अछि। सरकार के स्थानीय तह के चुनाव के मिति घोषणा नहि कयल गेलो पर आयोग चुनाव के तैयारी में जुटल लागल अछि। बीतल मंगल दिन प्रधानमंत्री शेरबहादुर देउवा आयोग के पदाधिकारी सब बीच जेठ 4 गते एके चरण में स्थानीय तह के चुनाव कर समझदारी भेल छल, मुदा सरकार औपचारिक रूप में मिति घोषणा नहि केने छनि। किछे दिन में सरकार मिति घोषणा करबाक विश्वास के साथ चुनाव के तैयारी भ रहल निर्वाचन आयोग जानकारी करौनी अछि। आयोग के प्रवक्ता शालिग्राम शर्मा पौडेल आयोग के दिस सँ कयल जाय वाला तैयारी भ रहल जानकारी देलनि, मुदा कतेको काज मिति घोषणा भेलाक बाद मात्रे होब हुनकर कहब रहल अछि। स्थानीय तह के चुनाव के लक्षित करैत आयोग मतदाता संकलन, मतदान स्थल सबके पुनरावलोकन आ निर्धारण, धात्री निकाय संग समन्वय कर तथा आरो आवश्यक पूर्व तैयारी के काज सब निरंतर कई रहल प्रवक्ता पौडेल के कहब रहल अछि। चुनाव के मिति घोषणा नहि कयल गेल धरि मतदाता नामावली संकलन के काज नहि होब सक हुनकर कहब छल। 2074 वैशाख 31 गते, असार 14 गते आ असोज 2 गते क 3 चरण में भेल स्थानीय तह के चुनाव से निर्वाचित पदाधिकारी सबके पदावधि या जेठ 5 गते खत्म होबऽ लागल अछि। हुलाकी राजमार्ग अंतर्गत महोत्तरी के सोनमा गाउँपालिका 3 स्थित बाट में बीतल राति पिकअप टक्कर देला से एक गोटे साइकिल यात्री के मृत्यु भेल छल। मृत्यु भेल में शमसी गाउँपालिका 4 गैडा भेटपुर रहनिहार 40 वर्षक वीरेंद्र राउत बरई रहल जिला प्रहरी कार्यालय के प्रहरी नायब उपरीक्षक प्रकाश विष्ट जानकारी देने छनि। बीतल राति हुलाकी सड़क खंड के शमसी से रघुनाथपुर जा रहल ज 1 च 1164 नंबर के पिकअप सोनमा 3 स्थित बाट में विपरीत दिशा से आबि रहल साइकिल वीरेंद्र के टक्कर देने में हुनकर मृत्यु भेल छल। पिकअप टक्कर देने बाद गंभीर घायल भेल हुनका इलाज के लेल जिला अस्पताल ल जा रहल समय बाटे में मृत्यु भेल छल। घटना पश्चात पिकअप के चालक फरार रहल छनि त मृतक के लाश परीक्षण के लेल जिला अस्पताल जलेसर पठाओल गेल अछि। सप्तरी के राजविराज नगरपालिका वार्ड नंबर 16 बेरिया में विकास निर्माण कार्य में अनियमितता भेल कहैत तालाबंदी कयल गेल अछि। आंदोलन संघर्ष समिति वडा कार्यालय में अनिश्चितकालीन तालाबंदी केने अछि। राजविराज नगरपालिका वार्ड नंबर 16 वडा के विकास निर्माण कार्य में व्यापक अनियमितता भेल तथा उपभोक्ता समिति में वडा अध्यक्ष गुजाई दास अपन नाता गोता के व्यक्ति के राखि कऽ उपभोक्ता समिति गठन केने आरोप सेहो रहल अछि। वडा अध्यक्ष हर हिसाब सार्वजनिक नहि केने जिक्र करैत गठित संघर्ष समिति के अगुवाई में वडा कार्यालय में अनिश्चितकालीन तालाबंदी केने संघर्ष समिति के अध्यक्ष रामलखन यादव जानकारी देलथि। अध्यक्ष यादव के अनुसार वार्ड में भ रहल विकास निर्माण के कार्य पारदर्शी होबय पड़बाक तथा विकास निर्माण भेल आर्थिक अनियमितता विरुद्ध संघर्ष समिति गठन करैत विकास निर्माण के लेल वडा कार्यालय में अनिश्चितकालीन तालाबंदी कयल गेल हुनकर कहब अछि। अपना सबके जायज मांग जल्दी संबोधन नहीं कयल गेल त कड़ा आंदोलन कर समिति के युवा नेता उमेश कुमार यादव जानकारी देने सहित एम्हर वडा कार्यालय में तालाबंदी भेला से एहि वार्ड के हजारों सेवाग्राही सबके काज प्रभावित भेल अछि। टुडे समाचार में अब आर्थिक संबंधी समाचार। शुक्र दिन सोन आ चांदी दुनू के दाम घटल अछि। नेपाल सोन चांदी व्यवसायी महासंघ के अनुसार आइ सोन के दाम तोला में 200 रुपया आ चांदी 5 रुपया से घटल अछि। घटल दाम अनुसार आइ छापावाल सोना प्रति तोला 92,500 रुपया आ चांदी 1,250 रुपया में कारोबार भ रहल अछि। बृहस्पति दिन सोना प्रति तोला 92,700 रुपया में आ चांदी 1,255 रुपया में कारोबार भेल छल। एहि संगे आइ एम्हर तेजाबी सोन के दाम सेहो एक दिन पहिने के तुलना में 200 रुपया से घटि कऽ 92,000 रुपया में कारोबार भ रहल नेपाल सोन चांदी व्यवसायी महासंघ जानकारी देलक अछि। टुडे समाचार में अब अंतर्राष्ट्रीय संबंधी समाचार। भारत में पिछला 24 घंटा में 1,49,394 गोटे में कोरोना वायरस के संक्रमण पुष्टि भेल अछि। बृहस्पति दिन से शुक्र दिन 13% कम में संक्रमण देखल गेल अछि। संक्रमण के कारण थप 1,072 गोटे के मृत्यु सेहो भेल अछि। एहि संगे भारत में कोरोना के कारण मृत्यु भेल सबके संख्या 5 लाख से बेसी रहल अछि। भारत के स्वास्थ्य मंत्रालय के अनुसार अखन धरि भारत में 5,55,000 गोटे के मृत्यु भ चुकल अछि। तहिना संक्रमण 2,46,394 संक्रमण से नीक भेल। कुल सक्रिय संक्रमित के संख्या अखन भारत में 14,35,569 रहल अछि। बेस त टुडे समाचार अखन के लेल एतबा। पुनः दोसर समाचार लऽ कऽ उपस्थित होबेटा करब। तखन धरि के लेल हम सपना विदा मांगै छी। देखैत रही टीवी टुडे जनकपुर। नमस्कार।